एक हमर घरवाला एक रत्ती ने बात समझलकै जे केना हमर बहू हैत, केना हमर बेटा नानटा हैत। आ से चकठबा आब तऽ केनी गो नहि छै, एते गो भऽ गेलै, जुआन गो भऽ गेलै। हरदम कहतै कि नहि हेतै तऽ फल्लाँके जे बियाह भेलै फल्लाँके रे मुड़ी मचरा। एक तऽ तोरा जे छै से हम केना केना कऽ जोड़ि चित कऽ खिया रहल छियौ आ तोरा बहुओके खिएबो। ई मुड़ी मचरा कमाइ कराइके कोनो जे छै से कमाइ खटाइके नाम नहि लऽ रहल छै। की करियै, बात नहि समझि रहल रहै छै। कथी पीछा मैया गए? देखी तऽ रे टुनकी बा, आ कहलियो रे तोरा जे छै से टिकला खाय लए रहि गेला, फेर पेट में दर्द होतौ तऽ जइहे दवाइ खाय लए। बाप तऽ तोहर मुद्रा कमा कऽ दैये रहल छौ, तऽ वएह के इलाज करा देबो। ए ओकरा ओकरा के खाइ छलै भुनटुनर के, तऽ हमहूँ खा लगलियै, कहलियै ला रे एकटा हमहूँ खेबै। भुनटुनवा खा रहल छलै तऽ ओकर बाप तऽ कमाइ छै, ओकरा सम्पत्ति छै, तोरा कथी छौ? लिखै छै टटी बात एहने रे। आँय सब फेकले टिकला, टिकला फेकले। केवला फेक दै छी के हम मांगले कत हमरा नहि दै छलै। फेक फेक टटी बात एहने रे। जन्ने से भी तेन्ने से खा लेबही आ भरि दिना छै जे ढल्ला नहाइत। ई जे छै से सब हमरा कहैत रहै छै एकर बेटा कोढ़िया छै, ढल्ला छै, एना कयलासँ गुजारा जेतौ। देख ई कतऽ कहाँ से चप्पल जे छै से टटीबा केकर कहाँ पेन्ह लेलकै रे। 4 दिन नहि होइए एकरा चप्पल खरीद कऽ देने छियै। ई जे देलियो रहए चप्पल खरीद कऽ तऽ कतऽ एगो पैर के फेक देली आ ई ककर कहाँ जूता पेन्ह कऽ चलि एली। ई माइन में छलै फेकल छौर के ढेरी में, ओइसना ओइस ओइसना कुत्ता हगै छलै। हे सिया भगवान। पिन्हले। चकट बात नहि रे। कुत्ता हगै छलै तऽ से वाला पेन्ह कऽ चलि एला हँ, आ ई नीक वाला चप्पल कतऽ कऽ दऽ एली? आ फीता टूटि गेलै तब ई पिन्ह लेलियै। ई फीता टूटि गेलै एकटा ओन्ने पेरे में। ठीक छै बौआ, आब तोरा हम जे छै से एतेक नहि झेलबौ। मैया तोरा गे। इएह रवैया करे के छौ। गम में हमारा हाँ पैसा ला 5 रुपया हम बर्फ खेबै। पेट में हम कारण कऽ दै छौ, तोरा हम बर्फ खिला दै छौ। आब सुन, खाना तऽ तोरा हम देबे नहि करबौ, बर्फ खाय ला रुपैआ दऽ रहल छियौ। जब तक तू काम नहि करे ला जेबही तब तक हम तोरा घर में खाय ला नहि देबौ। हाँ, सब देख तू तेरी के- चाचा से काम करे ला जाइ छै, कम से कम लेबरो वाला काम सब कर, तोरा किस्त देहारी तोरा 2-4 सौ के रुपैआ। ए, हमरा हाथे के उ लेबर स्कूल सब ने उ सब ने खटल एक हमरा। टुनकी बा, नहि तऽ आब तोरा हम खिया दै छौ, रख। दिमाग खराब करैया तो, जखन ते वो तखन ते किच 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 किच। हाँ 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 बाबा पैसा हते में रखने मैया कहबा। अभी पैसा के चलते, अभी पैसा के चटपट्टी खेबै, एहि पैसा के कुछो कुछो कीन के बिजनेस करबै। आइ एक दिन एक दिन हमहूँ फैक्ट्रीके मालिक बनबै। जाइ छी खोचारि लै छियै पैसा, मैया नहि देखे। मैया गै। आ की रे? हमरा झाड़ा लागि गेलौ। रे टुनकी बा, तोरा तो नहीं छरबाहट पकड़तो हमरा बुते रे। तोरा खाना जोड़ना है तो जे खाना बना के देबो, आने अब तोरा कोनो दवाई भी रहो तो जो नहीं झरबाही देलको जो हम हगे जाइ छियै ओकर ज्वर करल को हमरा। चटनी बात एहने रे, बात ने इसका समझ रहल छै। बस अब चटनी बना लेलियै, जाइ छियै दोकान से पियाज आनि कऽ मिला कऽ आ तकर बाद आराम से खा लेबै। लेकिन ए टुनकी बा के 2 साँझ बंद करबै भनसा आ खाना देनाइ, तकर बाद एकर दिमाग खाली हेतै न साइन हेतै। रोडो में कते गाड़ी चले है ना, धत तोरी के दिमाग खराब कर दे। कान में सुनैत सुनैत हमरा निकलै क्या। ए, जखनी हम घर जाइ छियै तखनो हमर मैया हमरा किच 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 करिते रहतो, हमरा टेंशन दैते रहतो। आइ हमरा भातो नहि खा देलकै। हमरा कहै छै हमर मैया, तू ढहले लवा छी, तू भंगसुरहा छी, तू कोनो काम नहि करै छी, निकम्मा छी। आ देखी आ हम एहन बिजनेस करबै, एहन बिजनेस करबै से हम पैसाके धनिक भऽ जेबै, मालामाल भऽ जेबै, से लोक सब एहन बिजनेस कोइ नहि करने हेतै, एहन बिजनेस हम करबै। देखी अंडा जाइ छियै, ई अंडाके रोपबै बाड़ीमे, हँ, आ तब ऐसे टिंकी निकलतै, तब गाछ बड़का हेतै, तब अंडा फोड़तै, तऽ अंडाके तोड़ि तोड़िके बेचबै, आ जे अंडा सड़ि जेतै ओकरा तरुआ करिके खेबै चाटि चाटिके। आ साथमे साथमे पैसो रोपि देबै तऽ पैसो फोड़तै। जाइ दियौ। अरे बाप रे, कते तेज झाड़ा लागल छै ने, एते तेज लागल छै ने, कोना बैठबै नहि बैठबै। ई दिन देखारमे लोग सब रहै छै, मरद पुरुष रहै छै ई गाछी बिरछीमे। कहै छी हम अपन घरवलाके कनि लैट्रिन बाथरूम बना दियौ तऽ सुनै नहि छै बजर खसुआ, खाली अपने ऐश मौज फैशनमे रहै छै। आ अरे बाप रे बाप रे बाप रे, लागै छै कि आब अथिएमे भए जेतै, साड़िएमे। गे माय गे माय गे माय गे माय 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 माय। कनि जाइल दे जल्दी जल्दी। यामो कते कते फड़ल है टुकड़ा, अखनते है एतबे एते एते याम, तऽ पछाड़ी पकठेतै तत याम कते कते हेतै एते एते। इएह छियै हमर बाड़ी, देखै छी एते रोपि दै छियै हम। हमरा बड कहैत रहै छै मैया, तू काम नहि करै छी, पैसा कमा कऽ नहि लबै छी। आइ हम देखी ई अंडा रोपबै, अंडा रोपबै तऽ एहिसँ अंडा फड़तै निकलतै। तऽ अंडा हम तोरा रोपै छियौ, तू जल्दी जल्दी पिंगी निकल हे छोड़ हे। आ बड़का गाछ हे, बड़का गाछ जे संसार में सबसे डबल कोई नहीं हेतै, तते डबल तू रहे गाछ। आ बड़का बड़का अंडा फोड़ हे, हाँ तब तोरा बेचबो बाजार में और साँझ बिहान तोरा पानि पिएबो। हाँ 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 ले तोरो रोपि देलियौ, जल्दी जल्दी पिंकी छोड़ हे। आ जे नहीं फोड़बिही अंडा जल्दी जल्दी तकरा काटि के आ नदी में गाड़ि के आ फेंक देबो। हाँ सेहो हम कहि दै छियौ, हम बड़ नीको छियै तऽ बड़ खराबो छियै, बुझली कि नहि के तूहू? तोरो कहलियौ, सबके कहै छियौ। हाँ कएटा भेलही? 1 2 3 4 3 आ एकटा 4। हाँ की करै छै? बाप रे बाप, हम तऽ सोचलियै कि एतै बैठ जेबै ई गाछीमे, ई अकलेल बकलेल की करै छै, तऽ कथी करै छै, कथी रोपै छै उ? आब हम कतऽ फिरबै झाड़ा? कोइ बात नहि, जाइ छियै ओन्ने फिर लेबै। लेकिन ई करै छै कि जाके एकर मायके कहै छियै हम। जाइ छियै कनि पेठियासँ आ साग सब्जी लऽ आबै छी। तऽ टुनकी बा तऽ बात नहि समझैत रहै छै। आँय गे दाइ गे दाइ, मोर पैसा की भेलै? देखो एहिमे पैसा रखने रहियै, ई के लऽ कऽ चलि गेलै। आब हम कोन उपाय करबै गे माय गे माय? काकी। हाँ कनिया। एना आबू ने। ये कतऽ की जाइ करियै? छियै? ये जाइ छलियै, कहलियै कनिया पेठिया जेबै, से देखियौ ने एहिमे पाइ रखने रहियै आ से पता नहि की भऽ गेलै पाइ। आब कथी लऽ कऽ साग सब्जी आनबै? अच्छा ओ सब छोड़ू, अहाँके जे ढलेल बकलेल बेटा यऽ, हाँ ओहि गाछीमे देखलियै खुरपी लए कऽ की देलियै रोपै लए? आमके गुठली देलियै कि कथी देलियै? झिंगना झिंगनी देलियै ये रोपै लए? कनिया ई की कहै छै? हम झिंगना झिंगनी कतऽ देबै, आमके गुठली कतऽ देबै? पता नहि, हमरा बुझा पड़ैए मुड़ी माछर हमर बेटे जे ढल्ला से पैसा निकालि कऽ लऽ गेलै हमरा, आ कुछो खरीद कऽ उल्टा पुल्टा करैत हेतै। पता नहि की बक बक करैया, एकदम रोपने जाइया रोपने जाइया, पसीना पसीना सन तऽ ये रोप कऽ कहाँ किछो हम देलियनि, कतऽ छै? चलू तखन हमरा देखा देब कनि। चलू ने गाछीमे यऽ, चलू। कहै छियै आब हम गाम में सबसे धनिक भऽ जेबै, सबसे धनिक, सबसे धनिक। देखियौ हमर दिमाग के खेला, हे हे हमरो है दिमाग। हाँ लोक सब कहै छै बकलेल हमरा ढहलेल छी तू, देखी हमर दिमाग केहन है, हमर एरिया केहन है। हे हे हे। आ पैसा के की करबै? पैसो रोपि दै छियै, पैसो के गाछ हेतै तऽ पैसा फलतै। लोक सब पैसा कमबै जाइ विदेश, आ हम घरेमे पैसा कमेबै। गाछ जे फलतै तऽ पैसा तोलबै हम। जा पैसा फोल है जल्दी पैसा रे फेकुआ। आँय? की करै छी रे? तरीके मंगला भैया। हाँ। तरीके अंडा रोपै छियै। अंडा कैला रोपै छी? अंडा कैला रोपै छियै? तब अंडा फोड़तै तऽ अंडा के तोड़बै, अंडा के बेचबै, जे अंडा सड़ि जेतै तकरा तरुआ तरि के खेबै। बुढ़वा कहीं के दिमाग ने काज करे। अंडा कहीं रोपबी तमे पिंगी लेते बिच्ची है। अंडा मुर्गी दै है कि पेड़ है? बाप हे पहले हमरा रोप दे। आ पैसो एमे गाड़ि देलकै, बाप रे बाप। केना लाल मुनिया काकी एकरा झेलै है से नहि तब ने पैसा फोलतै। देखियो ना दाय गे दाय रे चकठवा, आई पाइ देखियो केकरा गारै छी रे? पाइ कत्ता से लेलक सब गारै है, अंडा खरीद के लेलक हन अंडा। आगे में की कहूँ बौआ, गुरु वाला पैसा छी आ से काल्हि खुना हमरा सप्ताह के भरे के छै। देखियो टुनकी बा सब और पाइ कतऽ हाय हाय ओहिमे रोपि देलक हन, अंडा रोपलक हन, कहै कि अंडा फड़तै, ओहिमे पिंगी लेतै, पेड़ होतै, ओहिमे बहुत दिन आम नहि फड़तै। और पाइ कतऽ देलही रे? अंडा गाड़ि फड़ै देलक छै, ओहिमे। अंडा गाड़लकै हन। अंडा गाड़लक हन, देखै छियै बे, कनि मनि देखाइ, ओतऽ गाड़लक, ओतऽ गाड़लक हन। रे कतऽ अंडा छै निकाल ले रे। ओए रोग रोपल दे फोलतै गे। गे दाय गे दाय, ठीक गन्ना है उखाड़ ना गए। रे टुनकी बा, अंडा के कहूँ गाछ भेलै हन आ रुपैआ लऽ कऽ मारि तर के गाड़ि देलकै, रुपैआ के ना फड़तै के ना उहे ना बुझियौ, आँय? एकरा हमरा बुझाय कोई कहने होते कि रुपैआ के गाछ होय, एते दो रोपल के अंडा के गाछ होय। रे कहल ओकरा से पूछू इधर तऽ। सु, इधर सु। एकरा से पूछू अंडा मुर्गी दै है मुर्गी, जब मुर्गा मुर्गी पाल खाए है ने तब वो अंडा दै है। इहे। आ कि ओकर गाछ होय है जे रोपेला तू एलही हन एतऽ? आ पाइ लऽ कऽ लऽ एलहन, बुझियौ कमाइतै तब ने पाइ होइ छै कि बिना जिसे लऽ एलहन हमरा बैग में से निकालि कऽ आब गाड़ि देलखिन धरती तर कऽ। रे कतऽ कतऽ गर्मी ककी बा। जल्दी निकाल निकाल, आइ तोरा हम पैसा देखा आराम दै से छी। अंडा आराम से उखाड़ही। माय गे my, यौ फूटै बौआ नहि यौ एकोटा। बौआ, की कहूँ भगवान एगो बेटो देलकै अखलेलहा देखियौ बकलेलहा। देखियौ हैया देखियौ 500 के नोट निकललै। देखै छियै आँय? बाप रे बाप। ई पाइ गाड़ि देलकै कहै छियै। आरो पैसा कतऽ रोपने ई छी? 500 गाड़लकै हन तऽ एकर कहूँ गाछ भेलै हन आँय? देखियौ बे हजरिया एहिमे रखने है। देखियौ देखियौ बाप रे। सब पाइ के देखियौ कोन देखियौ दशा कऽ तऽ, के राखि देलकै हमरा। पैसा के गाछ अंडा हैया हेतै। देखियौ ने अंडा। आरो अंडा कहाँ है? देखियौ ना देखिए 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 अरे देखी तऽ उरी मछरा, ई बात के सिखल तोरा? आँय? ए, हम कोन दिमाग में लोग कमाई ना में तऽ गुनाठी साइंटिस्ट धैले वाला छौ। दिमाग लगे, साइंटिस्ट वाला बुझलिए। कहू तऽ आर एते का है अंडा? दुनियामे देखलियै लेकिन ई नहि देखलियै अंडा देखियौ। गाड़तै तऽ गाछ निकलतै आ पैसा गाड़तै तऽ गाछ आ यहाँ निकलतै। केना देखलियै हैया कन्या देखियौ ये? देखियौ देखियौ हैया हम देखियौ। तऽ आयल रहियै गाछी बाप रे बिरछीमे बाप। धारा एकरा फिरै रुक, लए। एकरा हम आइ हँ, एकरा मंगला भैया, हमरा हमरा मंगला भैया, भैया के आगले रोपो। कमाई ना में गुनाठी धैले रहतौ। आँय? भने मारै आ पाइ के गाड़ि देबही, अंडा खरीद के गाड़ि देबही। देखियौ तऽ का के सिखलकै, के बुद्धि देलकै एकरा? आँय? एकरा छोड़ ने राँची जाय, हम तोड़ि दै छी। राँची राँची मे इलाज करबाबू। धोर राँची की लऽ जेबही ओल्हा कोल्हा के की ये मन बारू केहन बेटा के जन्मेलियै? एहने ढल्ला मला के लेल बकले ये के बौआ, एहन जन्म बात जहाँ कहै छै से अपना लोक के भगवान जेहन देलकै कोखि में तेहन जन्म ले। चप्पलो जूता केना पिन्हने छै? तऽ एगो में चप्पल एगो में जूता पहिनने है। चल टुनकी बा, आइ तोरा घर पर आइ पाँटी पाँटी चलो चल।